एक बार फिर से दीदी आए हैं, अपने जीवन में जिस तरह से इनके जीवन प्रभु ने काम किया, ये अपना गवाही आप दे रहे हैं। आप लोग ध्यान से सुनिए। हमको गवाही है फिर अथी सबके जय मसीह की, परमेश्वर के दास दासन के जय मसीह की, सब भाई बहन सबके जय मसीह की। हमको ये जीवन में अथी गवाह है। जब से हम बहुत हमको दवाई बीरो लगा था, बहुत मेरा घर में घटना हो रहा है, बहुत के 10 गो 20 गो डॉक्टर हम देख लिए, हमरा देह हाथ में सूजन बहुत भए गेलै। कोई डॉक्टर वैद्य लग जाइए तो कोई दवाई मने सेट नहीं करे, कल के खून इसको फिजेक्शन हो गया है, कोई सेटे नहीं करे दवाई बीरो। तब मने कि हमर बेटी अरी परमेश्वर में हम सब जुड़ल रहिए। उतना हम समझ नहीं रहे जे परमेश्वर हमरा चंगा करते, तनी मनी विश्वासी हम रहिए। तकर बाद हमरा सत्तर से हम थकि गेलिए, तऽ कहलिए जे अब कोन उपाय करबै, की करबै नहि करबै। तब हम परमेश्वर के हजूरी में हम प्रण ठान देलिए, कहलिए हे पिता परमेश्वर यीशु प्रभु, हम भारी भारी हम अथी मोबाइल में हम ऑनलाइन देखे रहिए, तऽ प्रार्थना के रिसीव करे रहिए, तऽ उससे हमरा कुछ देह हल्का बुझाए लागलै, पचे लागलै देह हाथ। तो हम बहुत विश्वास करे लागलिए, कहलिए हे पिता परमेश्वर यीशु प्रभु, हम चंगा हो जाएंगे, बढ़िया होंगे ना, तो हम चर्च भी करेंगे, छोटा मोटा हम चर्च भी हम लगाते हैं करते हैं। तो उसे ना होते होते तो हमरा देह में के पचना है रोग दुख बीमारी सब हमारे परमेश्वर के हजूरी में पच गए हैं। पिता परमेश्वर कितना महान है। डॉक्टर वैद्य सब हमको बहुत पैसा लग गया, बहुत भी बीमारी में हम दुख विपत में बहुत हम इधर उधर भटक लिए, बहुत ताना लोग मारे जे एकरा जब परमेश्वर में जुड़ल है तो कहाँ ठीक हो रहा है, कहाँ ऐसे हो रहा है। हम बहुत रोइए विनती करिए, हे पिता परमेश्वर यीशु प्रभु हमको चंगा करो, हमको बढ़िया बनाओ, जो लोग विश्वास करेगा। तब हमको परमेश्वर बढ़िया बना दिया, चंगा बना दिया है। अखनी हम भी दवा दवा सुइया से हम आज़ाद छियै, बहुत बढ़िया छियै। पिता परमेश्वर कितना महान है जे सबके विनती सुनता है। जितने हमरा आबै छै उतने विनती परमेश्वर सुनै छै। तऽ अभी योजना के अड़ोसी पड़ोसी भी जे जानै छै सुनै छै, पहिले तऽ बहुत ताना मारै छै जे कोन देवताके पूजै छै, कोन ई भक्ति चलबै छै, देख छै हमरा तनिक बाजा छै, जब भजन करे लागै छै तऽ बहुत लोग विरोधी करे लागै छै, ई की सब ई सब करै छै नहि करै छै, बहुत मने कि अखनी सुनै पड़ै छै ताना। कहलियै एक दिन सब सुनबहो, सब परमेश्वरके सब मानबहो, परमेश्वर सच्चा परमेश्वर तऽ उहे छै जे कितना हमे आर शंखमे मने कि भटकलियै, बहुत दुःख विपद से हमे आर ई परेशान भेलियै, लेकिन परमेश्वर हमरा ठीक करलकै। पिता परमेश्वर यीशु प्रभु बहुत महान छथिन परमेश्वर, बहुत विनती सुनै छै सबके, बहुत लोग अपमान करै छै। कहलियै एक दिन तोहूँ घुटना प्रार्थना टेकबहो, सब परमेश्वरके मानबहो। पिता परमेश्वर बहुत धन्यवाद छै। अखनी हम तऽ सीखते छियै, अभी हमर बेटी करै छै चर्च उर्च, तनी मनी सब गोड़ी बैठ के बाइबल आर सुनै उनै छियै। अखनी हमे उतना नहि जानै छियै परमेश्वरके, जे बाइबल पढ़ै छै ओ परमेश्वरके बेसी सेव करै छै। हमे आर तऽ मूर्ख छियै, हमरा आरके जितना सुनै छियै वचन तऽ मूर्ख लोग कितना सुनते हैं। जब बाइबलमे वचन छै, हमर बेटी दुनू पढ़ै छै सुनै छै, ओ सब आगे बढ़ रहलै हन। हमे सपोर्ट भेलियै, हम आजाद भेलियै बीमारी से। तऽ हम जहाँ चर्च होइ छै मनगर गेलियै 10-12 बेरी, वहाँ भी गेलियै। यहाँ से भैया लोग फोन करलकै, गेलै वहाँ मिलै लए, तऽ भैया लोग से हमसब बातचीत करलियै, तऽ हे फोन करलखिन तऽ एलियै हे परमेश्वरके हजूरीमे देखै लए जे कहाँ भैया लोगके चर्च होइ छै, केना होइ छै। धन्यवाद करते हैं पिता परमेश्वर से। जे लोग परमेश्वर के लिए ध्यान रखते हुए है ना, दान दसवां